अरे बाप रे बाप, बाप रे, बुझाइ है जेना पेट में तते भूख लगल है, भोरे से कुछो नहीं खेले छी। आ ई सब जे है छौड़ा सब से खाली अपने पेट ला बेहाल रहे है, आ बुढ़बा कतौ मरलै जरलै ओइसे कोनो परवाह नहीं है एकरा सबके। अरे बाप रे, की करू हम, कुछो नहीं फुराई है। बाप रे बाप, हे भगवान, की करू। रे बौआ सब रे कतऽ गेलै रे? बाबू रे बौआ एला, की हाल चाल छै? एकदम ठीक है बौआ। कखन एल बौआ? ए हम तो अभी आयल छलियै आ देखलियै अहाँके नहि अंगना अछि, रूम में छै तऽ हम अंगना में हम अभी लिए। अच्छा। अरे बाप रे बाप, भरि दिन से हमरा पेट में भूख लगल है एते से की कहू। आ बेटा पुतहु जे है से खाली अपने पेट पीछे बेहाल रहे है, आ बुढ़बा कतौ मरलै जरलै ऐसे एकरा कोई फिकर नहीं है। बाप रे बाप, आ हमर बेटा गेलै पटना पढ़, से उहो कहलकै आबै छी बाबू, अभी तक नहीं एलै। अरे बाप रे, कहीं गाड़ी बस में लेट भ गेल होतै। रे बौआ, हे गोर लागै छी बाबू। आबि गेल बौआ, खुश रह खुश रह। की हाल चाल छै? रे बाबू, हाल चाल तऽ एकदम ठीके ठाक है, लेकिन की कहियौ। की? तो ई बड़का बड़की जे हौ, हाँ, से की कहियौ, अपने खा पीछे बेहाल रहे है। हाँ। आ एकरा ई नहीं बुझल है कि घर में एगो बुढ़बा बाबूओ है, खाली निक नुकुत चीज सब लैतौ तऽ घर में कोहबर में घुसा के अपने खाई है। बाबू सुनू ने। हाँ बौआ। अहाँ चिंता नहीं करियौ, देखियौ अहाँ लेल हे हाँ। पटना से सेब ले लिअ, अहाँ सेब खाउ, अहाँके सेब खाय के अरे जरूरत बाप छै। रे बाप। लू लू आ बैसू, ला। बैसे खाउ। एह, लू बाप रे बाप। खाउ, अहाँ खाउ। बौआ। हम छी ना, अहाँ चिंता नहीं करियौ, हम छियै ना अभी। ठीक है बौआ। हाँ। तू पटना से अयलह हन, हाँ, हाँ। थाकि गेल हन। हम थक गेल छी, जा, जाइ छी कनि आराम आराम करह। ठीक छै, ठीक छै, जाइ छी। देखियौ बेटा एकरा कहै है, बाप रे बाप, बाप के कते ख्याल करै है। कनि बैठ कऽ सियौ खा लै छी। बाप रे बाप, आ चारिए गो सियौ खेबै ताहिमे बूढ़ जेता बाप जवान रे भऽ जेबै। बाप, बुढ़वा के देखा, ये बुढ़ारी में सेव खाए, सेव के दलका सेव हो? रे छोटका बौआ आयल हमरा छलै सब के तऽ खाए ला सेव ने, आ सेव खाई है बुढ़वा। कहाँ गेलिए? बाप रे, देखियौ के बहेरी वाली, देखियौ बुढ़वा चोरा के सेव खाए, पेट में कछबी ने भऽ जेतै, कारण ने भऽ जेतै, निन्ना रोग पकड़ लेतै। ये सेव हमर खाइ है। सेव लाउ हर ने। बहे से खर खर खा बैठल बिलाई खले छाली चटे उठाउरा ई थोड़ा तार पर का के छोड़ देलकै हन बुढ़वा उ मुंसा। तऽ पागल है हैं, बुढ़ारी में सेव देते खाय ला। हम तऽ चाहे छियै कहिया टीवी देख के चलि जाय बुढ़वा, भगवान एकर चोलो ने उठा ले, एक बित्ता जमीन दऽ देत के चलि जैत, फेर से अपना सब रहिती। रे बड़ भूख लगल है, एगो सियौ दऽ देना रे बौआ। ए भूख लागल है तऽ घर में है चूड़ा आर कुछो है, दही आन के खेते पोसते। रे कनि खुरखुल्ली सियौ दऽ पेट में देना। भेले सियो कनिको छिलका नहीं मिलता ओमे से। बाप रे बाप, हे भगवान, एगो बेटा सियौ ये कहाँ रह गेलिए? सियौ जल्दी आओ ना। है दै है अपने खेते घर में घुसा कऽ देख लियौ अहाँ सब। खेबै नहीं, खेबै नहीं तऽ तू कथी करबऽ? तोरा रे। शौक लागल खाय ले? आँय? रे एकटा दऽ देना रे मंगला। औधो नहीं मिलता। ये कहाँ रह गेली? देखियौ कनि बेटा पुतहु के ला। नटंकी। कोचा खा भरि ढीर, जते खाए के तते खा, आ पेट खराब भेल तऽ शौचालय बगल में ओहिमे जाके होगे के है, आ इधर उधर हो गेला तऽ फेर सोचला की हम हाल करबै। सुन लथी,